मिथिला मैथिली एंटरटेनमेंट प्रेजेंट्स। Oi, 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 oi. Oi, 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 oi. ई महारानी बैठल छथिन हियाँ पर। महारानी तीन तीन थरिया खाय छथिन आ पलथा लगा के बैठल रहै छथिन महारानी। ए बाप जे गछलक ई देबै उ देबै फलान देबै ढेकान देबै किछु देलकै? बाप रे बाप, उ शंकरबा के बेटा के कते दहेज मिललै। उ फलनमा जे छै राजगीरबा तकरा बाप रे बाप कते दहेज मिललै। देख के तऽ हमरा ओय, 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 ओय। हटि गेल। आ एकरा छुछिया के कुछो देलकै? खालिए हाथ ओय, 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 ओय। दौड़ल चलि एलै दौड़ल। हैं मैया, ककरो देबे लेबे से की होइ छै? हमरा शौख नहीं है। एके गो बेटा रहे, हमरा शौख नहीं है। हमरा शौख के जारि देलक, हमरा किछु देलक? कते धूम से बियाह कैली हम, शौख से हमरा ओय, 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 ओय। दहेज मिलत, टीवी मिलत, फ्रिज मिलत, फल्ला चिल्ला, किछु नहीं देलक हमरा। तीन तीन थरिया खो आ बैठल रह आ हम सब कुछ कऽ कऽ के देबो लाला के आगू में। मैया, इनका हमरा से कोनो दिक्कत छै तऽ बाजत ने। हमर माय बाप, हम बाप ओय, ओय, बिना ओय, ओय। रहै छी, कतऽ से पाइ देते? तऽ किया गछलखिन? बेटी बियाह लेल तऽ कनि ने कनि झूठ बोलबे करै छै लोग। की भेल? देखियौ तऽ ये कते झूठ बजलखिन हिनकर बाबू, दहेज देबै। आँय, शंकरबा के बेटा ओते मिललै दहेज, राजगिरबा के ओते दहेज मिललै। हमरा शौख नहीं है? एकटा बेटा रहे, हम कते धूमधाम से बियाह कैली। आँय, किछु देलकै एकरा? आ सब कुछ कऽ धऽ के दियौ आ गाड़ी में तीन थरिया खायत। अरे, तऽ फोटो देखेने छलहुँ तऽ अहीं कहलियै आँय? कनिया बड़ चिकन छै। तऽ कनिया तऽ चिकने छथि। ओय, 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 ओय। आ करनी के छी सुंदर छथि। कनिया के बाप के किछु देलक माय बाप? फोन पर फोन करै छियै समझ के। हँ, आ एकेटा बात कहै छै जे हम कतऽसँ देब। ए, नहि देब तऽ गछने किया छलहुँ हँ? ए, किया गछलक? ए बाप अहाँके किया गछलक? ओ बुढ़ौरा नहि ने गछते रहे। भैया, आँय? भऽ गेलै से भऽ गेलै, आब रह देथुन ने। ए, भऽ गेलै से नहि भऽ गेलै। हँ, भऽ गेलै तऽ अहाँके हम एहिठाम रखने रहू? आँय, फोन करू अपना बापके आ जते गछने अछि तते हमरा आनि कऽ दिअ। हमर बाबू कतऽ से पाइ आनि के देतै? जमीन बेच कऽ दिअ, कर्जा लऽ कऽ दिअ। एते लोक के दै छै कि नहि? कर्जा लऽ के, जमीन बेच के नहि करै छै बेटी के बियाह? बेटी जनमेलकै ताहि लए भेलै? आँय, आ दहेज देतै ताहि लए नहि हेतै तऽ गछलकै किया? झूठ बाजि कऽ बियाह केलक। हम नहि केली बेटी के बियाह, हम नहि देली जमीन बेच के, हम नहि कर्जा नहि केली। केलियै? हैं? आँय? दुइए कट्ठा तऽ जमीन रहै, से ओ बेच के 2.5 लाख रुपैआ अहीं सबके देलक। देखियौ ये, देखियौ, 2.5 लाख बतैयौ तऽ कछ ने छलै 10 लाख। 2.5 लाख मे हम जे एते साइज कऽ लगलो, बारात लगलो, फला कर 5 लाख के खर्चे है। आँय? 5 लाख खर्चा भेलै जाय में। हम एकेटा बात जानै छी, यदि अहाँके एहि घरमे रहबाक अछि तऽ अहाँ अपना बापसँ कहि कऽ दहेज लाउ जे हमर गछने अछि। गछने अछि तेँ ने मङ्गै छी। आ नहि अगे नहि देतौ ना, हँ, तऽ एकरा निकाल घरसँ, हम अपना बेटाके दोसर बियाह कऽ देबै। हम दोसर बियाह कऽ देबै। भैया, हम कतऽ जेबै? अब तू कतऽ जो, बाप लग जो। जतऽ ऐं? जाउ ततऽ जाउ, हम की करू तऽ? कहू तऽ, एकटा बेटा, एते सुंदर बेटा, हैं, बाहर में नौकरी एते सुंदर करैया, हैं? तऽ हमरा तऽ नसीबे जारि गेल, नसीबे जारि देलक ई समय हिनकर बाप। हैं, किछु देलकै? निकालू ने एकरा। जाउ। हाँ, जाओ जाओ। जाउ ना, जाउ। नहीं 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 नहीं। जाउ। बहुत भऽ गेल। बहुत भऽ बहुत गेल। भऽ गेल। नौटंकी। जाउ। जाउ। भैया, अहाँ तऽ एगो औरत छी, औरत के दिल के भावना समझ देखियौ ये। अब लिया, देखियौ नाटक। हैं, नाटक। हैं? देखियौ या। नोर चुअबै छै, देख लियौ। आँख में देखियौ या। बाप रे बाप, अरे हम सब नहीं एलियै बियाह कऽ ए। के। ई नोर आँय? देखेला से किछु नहीं है, ई नोर चुएला से नहीं है। हम सब नहीं हमरा देलियै दहेज लके, हम नहीं देलियै बाल बच्चा के दहेज। हमरा बेटा के पढ़बऽ में कते टका लागि गेल? 10 लाख रुपया पढ़बऽ में खर्चा भेल छै। ओ तऽ सब अपना आँय? बाल बच्चा के पढ़ाबै छी कि नीक बुद्धि होतै, पढ़ाबै छी लोग। तें पढ़बै छै तऽ फेर दहेजो तऽ मिलै। मिलै छै। जेहन लड़का तेहन तऽ दहेजो ने मिलबाक चाही। पढ़ाई के ये? लिखाई में तो हमरो आँय? बाबू के के हमरा नहि बड़ दहेज खर्चा दै होइ। छै? अरे तऽ एकर मतलब कथी हैं कि अहाँ पढ़ल छियै तऽ बिना पाइए के बियाह भऽ जायत? बुझियौ, बिना पाइए के भेज देलखिन बेटी हम के। किछु नहि जानै छी। अहाँ अहाँ जाउ। अहाँ जाउ। अखन जाउ। हँ। अखन जाउ अहाँ। अहाँ जाउ। ई जेतै ने तऽ देतै दहेज। हँ, अहाँ एकरा हँ, निकाल घरसँ। बुझतै, अहाँ हँ। जेबै ने तऽ देत दहेज। बुझतै कि हमर बेटी के भगा देलक तऽ लऽ दऽ के भेजत। जाउ ने। मियाँ, गोर लगै छी हम। निकाल, निकाल ने एकरा। देखियौ, ओ माया दया करे से नहि होत। जाउ, उठू ना। मियाँ, गोर पकड़। देखियौ, गोर पकड़े से किछु हेतै? आँय, अरे जेबै भेजू तऽ ने। हेतै बाप। गोर पकड़ै छै। दे, हैं? देबै तऽ जहिया से ले तहिया से गोरे पकड़ै छै। बाबू के पाइ नहि छै। सब हेतै, अहाँ जेबै तब ओय ने। ओय ओय ओय। केना करै छै देखै छियै, देखै छियै। जेना जेना कहतन हम तहिना तहिना करब। देखै छियै, की करियै आब? आ हमरा जे तामस उठै ने तऽ धाका ही लाठी से हम डंगा देबै। जाउ जाउ, जंगा देथुन ससुर। उठू ना। नहि जाइ। जेतै ने एकरा जे देखतै ने एना कनै हँ। तऽ अपने लऽ कऽ जेतै। तऽ अपने लऽ के हँ। जायत। अहाँके जे देखत कनत तऽ अपने लऽ के जायत बाबू अहाँके। जाउ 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 ना। बाबू के पाइ नहि छै मियाँ। भऽ जेतै। कतऽ से देतै हम? भऽ जेतै, अहाँ जेबै तहन ने भऽ जेतै। हमरा बाबू के अपना इलाज कराबऽ लेल पाइ नहि छै, कतऽ से देतै? अरे तऽ हम देह बेच दिया, इलाज कराबऽ के नहि छै, बेटी जनमाबऽ के छलै हा। जा। कत्ता से नहि जेतै के? नहि जेबही गे? के नहि जेबही गे? निकालू, निकालू एकरा। पेट देबो तोरा हम। निकाल, चल निकाल, निकाल, चल निकाल, निकाल। हम नहि बुझै छियै कुछो, हम कुछो नहि बुझै छियै। चल चल, निकाल निकाल। जाउ जाउ जाउ। आप भी तोरा हाँ। सुनबौ तोरा, हाँ, तोरा। आ भने एकर बाप। हाँ। भेजा देबौ। अरे बाप रे बाप। देखै छियै आँय? देखलियै, ठठियेलै तऽ गेलै ने, ठठियेलै तऽ गेलै ने ई। अब हे आँय? हाँ। गेलै ना। आ बाप के जे कहि कहि कऽ कहतै तऽ कोनो बात के छाती फाटि जेतै। अपने लऽ के अपने लऽ कऽ जेतै। देखियौ, नहि देतै। हाँ। हैं? गछने छै तऽ नहि देतै? नहि देतै तऽ हम बेटा के दोसर बियाह करबै। कऽ देबै। हाँ, हैं? किया एक साइड हिस्सा एखनो अबैया हमरा। आँय? नहि देतै। देखियौ ने, दौड़ले जे छै ने जेतै आ बाप के कहतै आ तुरन्ते लऽ कऽ एतै। हाँ, हमरा की बुझै छै? ए, समझी यौ। चलू। चल। अरे धगाबै छी अखन। एक समझी। ए, समझी। हाँ। अहाँ जे हमरा बेटी के फूल सनक बेटी के एना बार बार के कनबै छी से अहाँके लाज शरम नहि होइया? ए, लाज शरम तऽ तोरा नहि होइ छौ। ओय ओय हमरा ओय ओय। कथी कहै हम? ए, आ देखो, देखो, देखियौ ने केना केना करै। अथी देखियौ ने। आइयो कहू तऽ हमर बेटी कते नीक छला कान रहल यऽ। बारे बा, जाहि दिन आयल छलहुँ हँ ताहि दिन हमरा चारो तरफ से पैर पकड़ै छलहुँ, हमरा बेटी के बियाह अपना बेटा से करा दिया। पाइ गछने रहो। ओय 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 ओय। कते कहने छलियै अहाँ, ओते तऽ आधा दिन नहि छलै। 10 लाख कहने छलियै अहाँ, 10 और जे लाख। पाइ देलक से की गेलियै? ए, कोन पाइ देलक आ खर्चा नहि भेलै? ई एकटा बराती लऽ कऽ गेलियै, गहना जेवर बनेलियै आ से कतऽ से गेलै? से कपड़ा बेटा लत्ता। जनमेलियै अहाँ तऽ अहाँ खर्चा नहि करबै? ओय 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 ओय। बेटिये वाला खर्चा करबै। आहा, हम बेटा खाली जनमेलियै तऽ खाली खर्चा बेटिए वाला ल मुंह अते टका बांधि के रखने छी कि कोई देत गिर जा ना। ए, तऽ बेटी जनमेला दान दहेज ज्यादा नहीं लाल कर है। ए, तऽ की हाँ, करतै? नहीं तो चल जावा कता का। नहीं पता ये अहाँके समझे। हमरा धमकी दै छै हमरा र ए, धमकी दै लए अहाँ सब। धनबा बनवा दे ओरिया के। ए, केहन केहन केला तऽ मोछ वाला एला। कौन टा मोछ छै? देखै छियै कते टा मोछ रखने छियै। बहिन छै ताहि दुआरे आबि गेलहुँ अहाँके दूरा पर, नहि तऽ अहाँके दूरा पर नहि आउ। आ नहि तऽ कथी कहितहुँ? हैं? कथी भैया, कहितहुँ? सुनो ना। हाँ। ई बुढ़वा नहीं है ना माने वाला छो। आय। हाँ। ओय ओय नहीं ओय ओय। मानते। तो सब घर जा आ हम थाना पर जाइ छी। थाना पर, थाना पर। तऽ और कतऽ? थाना पर नहि तऽ कतऽ? करबो बुढ़िया हमरा हाँ, हम कथी कहलियै ओके? पूरा पूरा के अंदर देखी करेंगे। ना मुंह कान केहन बनले छौ। देखे ने, देखे ने केहन मुँह कान बना के हमरा बहिन के कते मारलक। मारबो करला का देख देख। उल्टे चोरी, उल्टे सीना जोरी। सीना जोरी आइए तऽ खाइ अपना छियै। बेटी नहीं है जे दोसर घर में देने छियै। तऽ झूठ बोल के किया बियाह केलियै? झूठ बोल के कथी करबै? आदमी जे देबे करब नहीं है। आइ तू देबे कर। करब, कहिया? देबे करब, देबे करब। इएह कहि कहि कऽ तऽ 3-4 साल बिता देलहुँ। नहीं बगले हो, हम जिंदा छी नहीं हो ओकर। तऽ ठीक छै, आब जेल मे पाइ लेब अहाँ। हमरा। चल। आना नहीं जाना तो हम फोटो खींच लै छियै, देखा देबै बड़ा बाबू के। ए, कथी के फोटो खींच? फोटो खींच के देखा मारबो देबै। नहि एका लाठी कथी मारबै? फोटो खींचै छै। कथी मारबै अहाँ? आब जे छै जेल में माला खट खट करैत रहिया, बुझलह? खट रहिया। जेल में? हाँ। हाँ, तऽ आओर कथी जेल में छै? तोहर सब गप रिकॉर्ड भऽ गेल मोबाइल में। सबटा रिकॉर्ड छौ। अच्छा तऽ जोना ने कर छै। हाँ, तऽ ठीके छै। जो, जइया पहिले के मारे तऽ चलि गेल। अच्छा अच्छा, आब देखल पहिले के आबै छियै हम। ए my, मौगी कते जबरदस्त भेलै ये। देखियौ तऽ बाप भाई के लऽ के एलै तऽ कते दम रहै, कते तेजी से बजैत रहै। आँय? ठीक है, पुलिस आबि जेतै। तो ये आँय? पुलिस एतै तऽ की होतै ये? हमरा तऽ डरे लगै है। अपने कहै छलै मोबाइल में रिकॉर्ड कऽ लेने छियै ये, आब की करबै? आँय? गै my, की होतै ये? एहि मामला के हमरा जे तऽ छै ने कुछो नहि फुराइ। कहुना रफा दफा कर, थाना पर यदि चलि जेतै ने आ पुलिस दरोगा आबि जेतै आ पकड़ि जे लेत तऽ सौंसे समाजमे नाक कटि जायत। बाप रे एकटा बाप। काज करू ने। आ हमरा लऽ जेतै आँय? एना दुनू पकड़ि प्राणी के के, बाप रे, नाक हम कटि तऽ कहलियै कि जाइ छै ने तऽ लैये के एतै। तऽ लऽ कऽ एतै। ई तऽ मौगी थाना पुलिस चलि गेलै। बाप रे, एते नहि सोचले रहियै कि हम थाना पुलिस लऽ जेतै। तू थम थम, हम बौआ के फोन करै छी। करियौ, करियौ। बौआ के फोन करबै, कहबै बौआ रे, बात के बात तऽ सही छै। बेसी दहेज तहेज जे लेबै ने तऽ पकड़ा के डर रहै छै। हम तऽ कहलियै डरेबै धमकेबै तऽ दऽ देतै। दऽ देतै से देखियौ ने कते बड़का दिमाग भेलै ये। जल्दी जल्दी करियौ ने फोन, हमरा तऽ डरे लगैया। उठा हाँ ना। बौआ रे, हाँ हाँ, अरे बौआ, तोरा कनिया के कने हमरा पाइ नहि बाकी छलै बियाह वाला, हाँ से ओहि लए कने सन डरेलियै धमकेलियै। हाँ नहि नहि, तोरे माय ओकरा कने निकालि देलकै, ओ चलि गेलै। आ तकरा बाद जे छै से ओ तोहर ससुर तोहर सार सबके लऽ कऽ एलै बौआ रो, आ गेलैए थाना पर। हाँ ठीक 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 ठीक। की कहलक भैया बौआ? हाँ हम बादमे बात करै छी। हाँ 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 हाँ, तू पहिले रोक रोक ओकरा बौआ। ठीक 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 ठीक, हाँ ठीक। की कहलक ये? हमरा तऽ कुछो नहि घुराइया। कहलकै हम ओकरासँ गप करै छी, हमरे पर तमसाइ छलै हँ। कहलकै अबै छियै ने तऽ तोरा दुनू आदमीके डेंगेबह। बाप रे, हमरे सब पर तमसाइ छलै। की करबै आब? की करबै ये? हमरा तऽ बड डर होइया। बाप रे बाप, छौड़ा फोन करतै कनिया के मोबाइल पर, बुझलियै? की करब? के देखियौ ने, बाप भाई के देख के कते तेजी आबि गेल रहै। एकटा काज करू ने। हाँ। चलै छी सरपंच साहब एहिठाम, सरपंच साहब के सबटा बात कहबै, कहबै मामला के कहुना शांत कर। सरपंच सरपंच के छोड़ू, हाँ। मामला बड बढ़ि जायत। अच्छा। चलियौ, कनिए के बाप माय के गोर मोर धो लेबै, कहबै गलती भऽ गेलै, हमरा माफ कर दू। गोर धरबै तखने माफ कर देथिन तऽ सब ठंडा भऽ जेतै। चलू। अहीं पैर पकड़बै। हाँ, चलू ने, बेसी पकड़बै। पहिने हम बेइज्जती करै छलियै। की करियै, नहि बुझल तऽ चलू। तखनी। चलू। चलू। अरे दर्शक लोकनि, हम तऽ करबे करबे आ दबेबे करबै कि ना? हाँ, सब करने आ दबे नहीं नहीं भूलबै। सब्सक्राइब घंटी।